में भक्ति है के नाम महीना राखल गए हो बाबू साहब। महीनाथ के छोट संत बाबा कारू खिरहेर, संत बाबा कारू से छोट भाई शाबी खिरहेर आ सबसे छोट लछन खिरहेर। खीर रयो। महीनाथ बाबू का माता पिता सुंदर से पढ़ेलखिन लिखेलखिन। महीनाथ बाबू काशी जी विश्वविद्यालय में पढ़े लिख के यादव के वंश में सबसे पहला पंडित बनलखिन दुनिया में। विचार करबै। यादव के वंश में राजा महीनाथ पंडित काशी जी विश्वविद्यालय में पढ़ी लिख के यादव के वंश में दुनिया में सबसे पहला पंडित मापुरा में। बाबूजी हो। संत बाबा कारू जब होश संभाल रखीन, वही समय में संत बाबा कारू के बाबूजी का नंद बाबा का 1000 गाय, 1600 बीघा जमीन नगर मापुरा गांव में। संत बाबा कारू जब होश संभाल लकीन तो बाबूजी से गेबारी के लाठी हाथ से लाके गेबारी करे लागल। ये देखल जाए। ओकरा से छोट भाई साहबी घेर खेती गृहस्थी के काम में लाग गए बाबूजी आ कुछ दिन के बाद बिना शादी शुदा के संसार से चैन बसले साहबी घेर। सबसे छोट लक्षण बाबा जई समय में कारू बाबा राठा जंगल में बथान दने रहे हो। भगवान हो। वही समय में कारू बाबा का पता लागले, कोई सौर समाज के लोग कहल के कि तोरा माँ का फेरो तोरा भैया भेल। वही समय में लक्षण बाबा के जन्म भेले अंत में। संत बाबा कारू जहिना सुनल गए नगर महापुरा में हमरा माय के कोख से हमरा भैया भेलैया। ओ ठाकुर जी यहो सबटा गाय के राठा बथान पर अनेरे छोड़ दिल गए। लक्षण बाबा कारू बाबा जे जन्म लेलकै एकर समाचार सुन के कारू बाबा आ बाबू सब हो चलिए हो गेला। यहो समाज बाबा चलिए हो गेला। आये कारो बाबा धारा माता। के दरबार में शिव शंकर बाबू के पूजने माता जी या कीचे दुनिया में देख लियो। देख लियो ने। शिव शंकर बाबू के पूजने माता जी लखन बाबा के जन्म पर खुश खा के लखन बाबा के जन्म लेलखिन ये माँ के कोख से वे खुशी में शिव शंकर बाबू के पूजने माता जी भगवान के दरबार में बाबा कारू के नाम पर 51 रुपया दान कलखिन। शिव शंकर बाबू का बल बुद्धि विद्या के भंडार दियो माता भगवती, बाबू का जिंदगी दियो संत बाबा कारू, सदबुद्धि सदविचार के सब दिन बाबू मन से माता पिता के सेवा करती और भगवान से प्रेम करती। बोल दानी महाराज की जय। तो आइए भगवान के दरबार में मुकेश बाबू, मुकेश बाबू के पूजनीय माता जी, मुकेश बाबू के पूजनीय माता जी की तरफ से भगवान के दरबार में शानदार पुरस्कार 51 रुपया के पुरस्कार यानी है। मुकेश बाबू का बल बुद्धि विद्या के भंडार दियो माता सरस्वती, बाबा कारू बाबू का जिंदगी दी हो जो सब दिन मुकेश बाबू वे माँ के मन से सेवा कर दिन, बाप के मन से सेवा कर दिन, माता पिता के चरण का हृदय से लगे दिन। बोल दानी महाराज की जय, माता पिता की जय। कारू बाबा भागले संत श्रोमणी श्रोता बाबू वही ना नंगे पाँव कारू बाबा भैया जन्म के भैया के जन्म के समाचार सुन के नगर महापुरा के बाद धार्य लिखी। जब नगर महापुरा अले तब माँ जी वो बच्चा के लाकर स्वेर घर में बैसल रहे, भगवान जाकर उल्टी में खाड़ भागले कारू बाबा। बाबा माँ से कहे छे कि ए माँ, माँ गे ये कही सुना पे हम कहिए। मैया गई सुन गए हमें कहिए गए मालिक हो। आय सुन लियो गे धारा माता माँ, आइए भैया हमरा भेल महापूरा। जय हो। राधा बथान में सुन लिए जे माँ के हमरा भैया भेलैये उल्टी में खाड़ भए गेलै। आ माता घर में सूर्य के घर में बच्चा के गोदी में लेने कल के माँ सुनलिए नगर महापुरा के सोर समाज सब हमरा कहलकै जे तोरा माय के कोख से तोरा भैया भेलैये से गे माँ जनम के समाचार सुन के माँ गे जना लागले आय हमरा लिए सब हाथ धरती ऊपर भए गेलै। हमरे बथान पा से माँ गे हमरा ठीके भैया भेलैये। बाबूजी जवान बेटा बेटी के सामने में यदि माय का सोई रही छे तो my कनी लजिया में पड़ी छे। नहीं पड़ी छे से माँ मायावती का जे कारू बाबा पूछ लगे से माँ के कनी माँ कनी शर्मिंदा में पड़ गेलै। कहलकै माँ के किया ने बोले छे हमरा ठीके भैया भेलैये। माँ कहलकै हाँ भेला या भैया। कारू बाबा वे उल्टी में से ओसला पर चढ़ गेलै। कहलकै माँ के एक बेर हमरा भैया के मुंह देखा दे। देखै लए दे केहन छै। माँ मायावती कहलकै कहलकै कारू तू तो संत छियै। कारू बाबा साधु रे बाबूजी जन्मे से। कहलकै तू तो संत छियै, संत में सम्राट बेटा छियै। आ स्वर्ग के घर में छुआछूत होइ छै, तू किया आबै छै स्वर्ग के घर में? अलगे रह बेटा। बाबूजी अपने सबके भगत समझ में आबैया ने? नहीं बुझबै तऽ कहि देबै जे भगत नहीं कुछो बुझै छी। खूब के ढोल पिटबै, खूब के हल्ला करबै तऽ सब भगत हेतै? जे भगतिया के भगत समझ में नहीं एलै तऽ भगत के छै कोनो फायदा? हमरा चार टुकड़ा गाँव सबके कोनो फायदा नहीं बाबूजी, कुछ नहीं। से श्रोता बंधु अपने सब तऽ कहलिए समझ में आबै छै, बहुत सुंदर बात। जब अपने सबके समझ में आबै छै तऽ हमरा जस लागि रहलै ये। एहि बगल पूछै छियै माँ बहन सब अहाँ सबके भगत समझ में आबैया तऽ एक बेर हाथ उठबियौ तऽ बाबा कारू के नाम पर। बहुत सुंदर। एकर मतलब सबके समझ में आबि रहलै बुझि रहलै। भगत होइ छै बाबूजी दू प्रकार के।